से विधानसभा महाराष्ट्र प्लस झारखंड के। लेकिन सस्पेंस का 11 दिन काउंटिंग सबके पता है जे 5 तारीख के छै अहाँके इलेक्शन रहे, 7 ने 8 के काउंटिंग भेलै, लगातार आइ छै 19 तारीख छै, 11वां दिन छै। सस्पेंस कोनो भी बॉलीवुड फिल्म से कम नहि छै। एहि दुआरे नहि छै, अखन तक जे विधायक दल के मीटिंग शुरू भेलै। मीटिंग के बाद जे छै अहाँके रेखा, दोसर तरफ रेखा गुप्ता का घर के बाहर से हो जैसे शोर शराबा प्लस वहां पर तय हो गया है कि रेखा गुप्ता ही सीएम बनेगी। लेकिन रेखा गुप्ता के जहां तक बात करब, अखन तक आधिकारिक रूप से ऐलान नहीं भेलै, लेकिन जश्न के माहौल छै। दिल्ली में आरएसएस के सक्रिय सदस्य छथि, शालीमार बाग से विधायक बनलथि हँ। ओ जे छै से अहाँके पहली बार शालीमार बाग से लड़लथि और जे छै से अहाँके जीतलथि। रेखा गुप्ता के बात करू, दिल्ली यूनिवर्सिटी से छात्र संघ के अध्यक्ष और सचिव रह चुकल छथि रेखा गुप्ता। संगे संगे बीजेपी के सबसे कठिन दौर में पार्टी के झंडा बुलंद रखने वाली छथि रेखा गुप्ता। तऽ सवाल, महिला वोटर के बड़ी संख्या में अपनी ओर आकर्षित करे के हिनका पास क्षमता छनि। रेखा दू बेर जे छै से रेखा गुप्ता दू बेर जे छै से पार्षद रह चुकल छथि। दिल्ली में आरएसएस के सक्रिय सदस्य सेहो छथि। तऽ सवाल ई उठे छै कि महिला चेहरा ई मतलब विधायक दल के मीटिंग जारी छै, सस्पेंस अखनो कर रहल छै। 7:30 बजे के टाइम में मीटिंग चालू भेलै तऽ विधायक दल के मीटिंग चालू भए गेल छै। लेकिन सवाल ई उठे छै कि रेखा गुप्ता के नाम पर मोहर लगतै, लेकिन सवाल ई छै कि रेखा गुप्ता के नाम पर मोहर लगतै कि नहि लगतै, सेहो अखन सस्पेंस में छै कि आधिकारिक ऐलान नहि भेलै हँ। आधिकारिक ऐलान नहि भेलै हँ। ऐलान के बावजूदो जे छै से अहाँके जे पर्यवेक्षक छै रविशंकर प्रसाद, ओ पी धनखड़ दुनू अखन बाजि रहल छथिन। रविशंकर प्रसाद, ओ पी धनखड़ बैठक में मौजूद छथिन। रेखा गुप्ता दिल्ली के सीएम, सूत्रों के हवाले से ब्रेकिंग न्यूज आयल छै। रेखा गुप्ता के सूत्रों के हवाले से ब्रेकिंग न्यूज जे रेखा गुप्ता कहै छै से अहाँके बीजेपी विधायक दल के मीटिंग बैठक जारी भऽ गेलै हँ। विजेंद्र गुप्ता विधानसभा, सूत्रों के हवाले से खबर है, विजेंद्र गुप्ता विधानसभा के स्पीकर हेता। विजेंद्र प्रवेश वर्मा विधायक प्रवेश वर्मा अखन किछु बाजि रहल छथिन। रेखा गुप्ता होगी दिल्ली की मुख्यमंत्री, सूत्रों के हवाले से ब्रेकिंग न्यूज जा रहल छै अहाँ सब गोटा के मिथिला समाचार पर। प्रवेश वर्मा डिप्टी सीएम होंगे, डिप्टी सीएम प्रवेश वर्मा। जेनाकि सबसे महिला फिगर के बात करू, महिला चेहरा के बात करू, जे हमसब लगातार कहैत रहल जे भऽ सकैया अगिला 70 साल के बाद जे हिसाब सुषमा स्वराज के लास्ट में बीजेपी के महिला मुख्यमंत्री रहती, तक बाद शीला दीक्षित, तक बाद अहाँके आतिशी, तकर बाद छै विजेंद्र गुप्ता सतीश उपाध्याय के प्रस्तावक के रूप में मानल गेलै। प्रवेश वर्मा विधायक बैठक के संबोधित कऽ रहल छथि। विजेंद्र गुप्ता विधानसभा का स्पीकर कमता, रेखा गुप्ता दिल्ली के मुख्यमंत्री हेता, ई सूत्रों के हवाले से खबर यह। लेकिन डिप्टी सीएम प्रवेश वर्मा का सूत्रों के हवाले से विजेंद्र गुप्ता विधानसभा स्पीकर बनता, प्रवेश वर्मा का डिप्टी सीएम का अखन सूत्रों के हवाले से खबर। सवाल ई उठे छै कि अखन तक जश्न के माहौल तैयार छै, लेकिन पर्यवेक्षक अखनो मीटिंग कऽ रहल छै, विधायक दल के मीटिंग भऽ रहल छै। अखन किछु नहि कहि सकै छी रेखा गुप्ता के, कियाकि मुख्यमंत्री चयन के जे छै से लाइव प्रक्रिया चालू भऽ गेल छै और रेखा गुप्ता के घर के बाहर जश्न के माहौल छै। ओहिमे फूल, मिठाई वगैरह जश्न वगैरह मनायल गेलै। लेकिन सवाल ई उठे छै कि रेखा गुप्ता के फाइनल मोहर लगले हँ कि नहि लगले। आब जे छै से स्पीकर विजय विधायक दल के मीटिंग बैठक में आज तक के या फिर जे भी मीडिया कर्मी छै अहाँके सब कहै छै से बाहर कऽ गेलै। फेर से जे छै से मीडिया कर्मी के जे छै से अंदर बुलावल गेलै। सब फिर से मीडिया के बजाय गेलै। कहलक फोटो सेशन भऽ गेलै। हँ, फोटो सेशन के बाद नाम के अनाउंस भऽ होय वाला छै और ओ हमसब डायरेक्ट अहाँके बताब। मीडिया कर्मी के जे छै से अनाउंस भेलै हँ बाहर जाय के लेल, अंदर जाय के लेल। फेर से बात की फिगर अबैया। विधायक दल के मीटिंग चालू छै, अखन सस्पेंस बरकरार छै। देखे वाला बात ये कि रेखा गुप्ता के सूत्रों के हवाले से खबर जाय रेखा गुप्ता के परिणाम के मोहर लगे छै। किछु काल में फिर जे छै से मालूम पड़ि जाय जे पूर्णतः फिगर छै रेखा गुप्ता के नाम पर छै। लेकिन सूत्रे से हवाले से खबर कि रेखा गुप्ता जे छै सीएम। देखे वाला बात 2 से 4-5 मिनट के नाम जे छै से फाइनल भऽ जायत।